इन्द्रधनुषी छव छटाके अपनामे समेटने बटोरने राम भरोस कापड़ि भ्रमरक वैविध्य साहित्य जनसमाजसँ जुड़ल अछि। हिनक रचना जन-जनसँ प्रभावित ओ परिवेशगत समय आ समाजसँ सम्बन्ध बनबैत अछि। हिनक दृष्टि शोषित, पीड़ित समाज दिस टकटकी लगौने सत्यानुभूत करबैत अछि। जनसमाजक हृदयक करुणा, पीड़ा, दया, प्रेम आदिकेँ उभारि कऽ जनसंवेदनाक मानवीय मूल्यबोधक संवाहक भऽ जगबैत अछि। जीवन संघर्षमे जुझैत, चलैत, बढ़ैत, चढ़ैत कोनो रचनाकारक आत्मसजगता जँ मौलिक विचारधारामे कलात्मक ढंगे स्वाभाविक यथार्थबोधक उपस्थित बोध अपन रचनामे प्रस्फुटित कऽ करबा दैत अछि तऽ ओहन रचनाकार अवश्ये युग आ समयक अतिक्रमण कऽ अपन एकटा फूट इतिहास रचि नवका बोधक सनेस बिलहि दैत अछि। अपने समय आ युगक अतिक्रमण कऽ हवाक विरोधमे चलि कऽ संकटापन्न स्थितिसँ जुझैत संघर्षपूर्ण चुनौतीकेँ स्वीकारब अवश्य सजग ओ सतढ़ रचनाकारक दायित्व बोध थिक। बहुआयामी व्यक्तित्व ओ कृतित्वक धनी भ्रमरक साहित्यिक अवदान विशेषे अछि। ओ सदाबहार लेखक छथि जे रचनाकेँ सदाजीवी बना कऽ ओहिमे अपन कलात्मकताक संग अपन वैविध्यपूर्ण विवेककेँ झोंकि पझाइ जिनगीकेँ लहका दैत छथि। जेँ ओ सूक्ष्म दृष्टिक प्रत्यायक छथि तेँ अपन सूक्ष्म दृष्टिक प्रत्यायक भऽ साहित्यिक, राजनैतिक आ विचारधाराकेँ एक संग इंगित करैत छथि। देखब, परेखब आ स्पष्टतः ईमानदारीपूर्वक काज करब अवश्ये एकटा चुनौती ठाढ़ करैत अछि। राम भरोस कापड़ि भ्रमर एहि चुनौतीकेँ स्वीकारैत अपन कलमक लोहा मनबैत छथि। लोक चेतनाक रचनाकार भ्रमर पाठककेँ समय आ संस्कृतिकेँ बुझेबाक भरसक प्रयास करैत छथि। एहि हेतु हिनक रचनामे अवश्य परम्पराकेँ नव रूपमे परिभाषित करैत वर्तमानक दुरुखा पर भविष्यसँ अन्तर सम्बन्ध बनैत अछि। साहित्य आ संस्कृतसँ सम्बन्ध हिनका छात्रावस्थहिसँ जागल। हिनक पहिल प्रकाशित रचना ईमानदार बालक 1964 ईस्वीमे मिथिला विभिन्नके नेना भुटका चौपाड़िमे आयल। तकर बाद पिठिया ठोक जवानीके दिन 8 गोट गीतक संकलन लऽ 1965 ईस्वीमे ई अयलाह। राम भरोस कापड़िक जन्म 2008 साल साउन 22 गते कऽ प्रमाण पत्रक अनुसारे बघचौरा, धनुषा जिला, जनकपुर अंचल, बघचौराक वार्ड नंबर 1 मे भेल। राम भरोस कापड़ि भ्रमर सुसम्पन्न परिवारके व्यक्ति छलाह छथि। ओ जाहि परिवारमे जन्म लेने छलथि हँ से परिवारके गिनती इलाकामे होइ छल। हिनक बाबूजीके अग्गह बिग्गह जमीन, लाखक लाख लगानी जमीन्दारोके कर्ज दै छलथिन। गामसँ बाहर सटले खेत रहनि, गोढ़ासँ लऽ कऽ कोह धरि बरद खड़कै छल तऽ ओतहि ऊपर होइ छल। एहि बीचमे आनक जमीन नहि छल। अपने खेतमे लीख, अपने खेतक आड़िसँ पानि पटाओल जाइ छल। जे किछु हिनकर बाबूजीके अधिकारी लोक गाममे सेहो कहनि। कोनो दोकान दौरी एहन नहि हिनक बाबूके नाम उचारला पर केओ पाइ मांगए। सबके हिनक पिता पर भरोस छलनि। ओ एहि गाम बचौरा गाम पंचायतक 3 खेप से रहलथि मुखिया। तकर बाद इएह पद भऽ गेल प्रधान पंच। ओ गामक पंचैती कयल करथि। हिनके बाबू राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय बकचौरा खोललथि। ओ स्कूलमे अध्यक्ष भेलाह वा कही तऽ सर्वे सर्वा इएह रहथि। हिनक भाय सेहो सुकुमार कापड़ि अध्यक्ष भेलनि। तकर बाद रामभरोस कापड़ि भ्रमर 10 वर्षक लगभग एहि पदके सम्हारलनि। रामभरोस कापड़ि भ्रमर घरेसी शिक्षा प्राप्त कयलनि। अ आ सँ व्यवहारिक गणित धरि। तकर बाद निम्न माध्यमिक विद्यालय बेलहीमे वर्ग 1 सँ 3 धरि आ वर्ग 4 सए मैट्रिक धरि एस.एल.सी. सरस्वती मावी जनकपुरमे 2025 सालमे कयलनि। एकटा बात स्पष्ट कऽ देब उचित हैत जे 12 वर्षक अवस्थामे हिनक विवाह भगवानपट्टीक दलतिया देवीक संग भेलनि। 5टा संतानमे 3 गोट पुत्र आ 2टा पुत्री छनि। हिनक जन्म जाहि परिवारमे भेल रहनि ताहिमे पढ़ाइ पर ओतेक जोर नहि छल, मुदा Bhramar I A, B A, M A मे नीक अंकसँ उत्तीर्ण भऽ ओ पढ़ाइ कयने छथि। ओ प्रारम्भ जे कयने छलाह पढ़ाइ से कन्हाइ साहु नामक व्यक्तिसँ, तकर बाद ओ जुगल किशोर लाभ जी टी ओ के प्रेरणासँ वएह हुनका बाबूजीके प्रेरित कऽ पढ़ौनीके लेल जनकपुर हेतु कहलनि। एखनो ओ जनकेपुरमे पढ़बो कयलनि आ रहितो छथि। दोसर डॉक्टर धीरेन्द्र सिंह अभिभावक हिनका भेटलनि आ हुनकेसँ प्रभावित भऽ अपन रचना संसार बनौलनि। ओ बच्चेसँ संस्गर छलाह, पत्र पत्रिका पढ़ै छलाह। ओ कुशवाहाकांत, गुलशन नंदा, कर्नल रंजीतक जासूसी उपन्यास सब पढ़ि कऽ ओ लिखनाइ शुरू कयलनि। गोविन्द सिंहक पपिहरा बाजय आधी रात विशेष नीक लगैत छलनि आ ओहि समयक पत्रिका बालक, पराग, हिन्दुस्तान, साप्ताहिक हिन्दुस्तान, धर्मयुग, नर नारी आदिक पाठक ओ रहथि। हिनक लेखनमे विशेष कऽ जौनसँ सम्बन्धित नर नारी प्रभावित कयलक आ आयल पूर्वक रचनाकेँ देखि कऽ हिनका नारी मनोभावक विशेषज्ञ कहल जा सकैत अछि। इहो कहि देब उचित हैत जहिना ई पढ़ैमे तेज रहथि तहिना धौंस जमेबामे कही तऽ ओ हीरो रहथि जे कोनो नव सिनेमाके प्रथम पालीके देखते छलाह आ डॉक्टर धीरेन्द्रक नेपाल अयलाक बाद एक नम्बरक शिष्य इएह भ्रमर रहथि। जँ डॉक्टर धीरेन्द्र नहि तऽ भ्रमर नहि, दुनू अगल बगलमे रहै छलाह। ओना डॉक्टर धीरेन्द्रक जीवनमे शिष्योपशिष्य ढेर ढाकी छनि, मुदा भ्रमर आ भुवनेश्वर पाथे महत्वपूर्ण रहलनि। सर्वहारा वर्गक प्रतिनिधित्वकेँ ओ चिन्हलनि। मैथिली साहित्य परिषदक गठन भेल, ओ सचिव भेलाह। विद्यापति पुरस्कार जानकी मन्दिरक प्राङ्गणमे भेल। मातृका प्रसाद कोइराला पूर्व प्रधानमंत्री नेपाल मुख्य अतिथि आयल रहथि। हिनक दहिना कपार पर जे चोटक चिन्ह अछि से आम रखैत काल सतघरा खेल खेलाइत काल आम लुटबाक लेल दौगलनि, एहि क्रममे टाटमे लागि कऽ कपार फुटलनि। 1978-69मे हिनक जेठ भाय सुकुमार कापड़िक धनुष तीरसँ हिनक आँखिमे तीर लागल। माय छठिक मायके अर्घ दऽ मनेबा दऽ मायके मानता कयलनि। आइयो देल जा रहल अछि छठिके अर्घ सूपमे सब वस्तु दऽ कऽ। स्वास्थ्य तऽ इएह रहनि।